आइ राखी के दिन छै, राखी बहिन आबैत ह तऽ बन्हा लिह, तब कतौ जइह। हम नहि रुकबो तुकबो एहि कंजूसनी पर। तऽ आइ तक एकटा किछु नहि लऽ के आयल, एकटा लड्डू तक नहि, एकटा चॉकलेट तक नहि, तकरा दुआरे कहै छै रुकै लए। हम रुकै वाला नहि छौ, हमरा बाहर जाइके छौ। आ सब साल कहिए तो राखी बान्हि देतौ, जोड़े सादा साड़ी ब्लाउज लए लेतो आ चलि जाइत रहतौ कि हमरा आरके ओते देह जरल छै खाय पियै लए। लेकिन ओकर मानवता की कहै छै, आइ तलिक एकटा बिस्कुट एकटा डिब्बा लए के आयल छौ। बौआ, गरीब छै तऽ की हेतै? गरीब छै आ नुआ ले ले धनिक छै। जे हमरा ससुर के मन खराब छै, कहि दै छियौ, हम नहि रहबो गाम मे, हम चलि जाइत रहबो। हमरो साली के मोन खराब छै बुझली। हमरा काल्हिए से फोन अबै छै जिज्ञासा करै लए, हम एखन तक नहि गेलियै, हमरा जेनाइ जरूरी यऽ। एक बेर फोन करै छै ससुर के तऽ जे जहाँ कहै छै से तुरंत पठा दै छै। ओकरा जे छै से मन खराब छै तऽ हम नहि जेबै? ई रखा है राखी, हम बनबै वाली नहि छियौ। राखी बन्हा लिह तब जी। नहीं नहीं, वो कंजूसनी से हम नहीं राखी बनेबो वृद्धावी। हम देख लेने जो ओकर आत्मा परमात्मा केहन जो ओकर। भैया हमरा लेट होइ छै, हम निकलिए एही की? ठिना कहना छै, एहने कंजूस बहिन कहलकै भैया गो हमरा एठिना अबही तऽ की नेने अबही, आ हम जे तोरा एठिना एबो तऽ हमरा की देबही, से आब हाथ छै एहि बहिन मे। हम जाइ तकरा छी ले ने। तू एते अपसियात भेल रहै छ जे तोरा हम अथी नहि करै छौ किछो। है ना सुन गए, हमर ससुर बीमार छै, हम नहि आउ घुरि कऽ, से हम कहि देलियौ। देखी हमहूँ जाइ छी, हमरा शहर के तते तबियत खराब छै की कहू। हमरा तऽ रातिमे 4-5 बेर फोन केने रहौ 12 बजे के बाद। हमर बेटी एतै तऽ लीलो भऽ कऽ चलि जेतै। हँ तऽ जे होतै से तू यहाँ पर रखी, हमरा ओकरा छोड़ि दे। कते चंडाल बेटा छै। हँ, हमरा तऽ बड़ चंडाल छै, तोहर बेटी बड़ी खनी फेकनी छौ, चंडाल छै गए। आइ तली के एकटा हमरा धियो पुतो के बालो बच्चा के एक बीत के कपड़ा देने छ, देने छ? बौआ, तोरा धन से ओकरा लोभ छै, लेकिन ओकरा धन से तोरा लोभ नहि। ओकरा धन पर के आसमंडा करे ले जाइ छौ गए? अनजानो आदमी आबै छै तऽ एक डिब्बा बिस्कुट नेने आबै छै, नहि तऽ 1 किलो जिलेबी नेने आबै छै, रसगुल्ला नेने आबै छै। आ उ हमर सोहदर बहिन छियै गए, तऽ ओकरा जे छै से सनेस बारी लए कऽ आबै के अथी राइट नहि छै? ओहिना चंडा चंडा करैत रह आ तोही राखी बनबैत रह, हम नहि गए। जब बेटा भऽ कऽ एना कहै छै तऽ पुतहु तऽ आओर ने उलहन देतै हमरा। आँय, बेटे ने सोचतै हमर बहिन गरीब छै, हम लोभ नहि करबै एक डिब्बा बिस्कुटो पर। की करबै हम? हमर बेटियो छै तेहने, ओकरा एतनो उपाय नहि होइ छै जे एक डिब्बा बिस्कुटो कीन कऽ नेने एतै। अहिना चलि आबै छै छुच्छे हाथ। ठकना रे। हँ भैया। देखै छौ अंगना? देखै छौ? मैं तऽ हमरा सामने सामने देखाइ छ, लेकिन छोड़ि दे। अखन तक ई कंजूसनी नहि एलऽ। कंजूसनी एते बुझली ने, एहिठिना से हुलकी मारि कऽ देखैत रहबै, आ जब कानि कऽ खींच कऽ कंजूसनी चलि जेतै आ की बाजै छी से सुनबै ने। हँ हँ। अगर फायदा हेवला हेतै तऽ प्रस्तुत हेबै। ठीक। फायदा नहि हेवला हेतै तऽ नहि जेबाक छै। तास तास आनने छी? तासे तऽ भैया बिसरि गेलियै हम। चलते एहिठिना देखैत रही, रामलीला देखैत रही, माय बेटी की बात करै छी। सब हमरा एकदम नजर में एकदम पूरा देखै छै, गरल छै दुनू दुनू एकेटा। छोड़ि दे। ठीक छै। एहनो बहिन होइ छै रे। ओने तऽ बड लेट भऽ गेलै, जाइ छी भैयाके राखी बान्हि देबै आइ तऽ। माँ, माँ गे, गोर लगै छै। मुँह केना लटकेने छै गे? कथी भेलौ? दैया, भैया और चलि गेलो, भागि गेलो। कतऽ भागि गेलैया? ओ गेलो ससुरारि, ओ गेलो ससुरारि। कहलको हमरा ससुरके मोन खराब यऽ। हम कहलियै राखी बन्हा लै तऽ जिह। कहलकै ओहने कंजूसनी बहिन लग राखी बन्हेबै? कहियो आबै छै तऽ एक डिब्बा बिस्कुटो लऽ कऽ नहि आबै छै। कहै छै राखियो तोही कीन दए भैया, तऽ बान्है छै। गे माँ, आँय? तहिया तऽ हमरा रहैके कनि दिक्कत रहै, बुझली ने माँ गे? आँय? कहली वा, तहिया तऽ हमरा कनि दिक्कत छलै गे माँ, बुझली? हमरा तऽ बुझली ने, हमर ससुर छलै ओहो मरि गेलै, हमर देवर कमाइ नहि हइ, तोहर कथी कहै दमाद मात्रे कमाइ हइ, तऽ अकेले एकलौता कमाइवला हइ, तऽ कनि दिक्कत तऽ होइ हइ ने माँ गे। आब आब तऽ सब बढ़िआँ भऽ गेलै हे। माँ गे, एहिबेर तऽ हम मिठाइयो लऽ कऽ एलियौ आ सबसे बड़का बात कि हम भैयाके लागे चानीके राखी लऽ कऽ एलियौ। वही खातिर भागि गेलै। की कहलकै से तोरा बेटी लग नहि हम राखी बनेबो, बड़ कंजूसनी छौ, कहियो एक डिब्बा बिस्कुटो लऽ। सही बात कहू, लेकिन एहि बेर लऽ कऽ आयल छली ने, नहि भागैके चाही। लेकिन नहि एहन करैके चाही, कम से कम तऽ एक डिब्बा बिस्कुटो लऽ के तऽ एबही। भैया, आइ कोनो से सूरज उगल हो। रौ फेकना, कहे छै एक दिन गाड़िए पर न एक दिन नावे पर गाड़ी। और कते डर से भगै छल। कंजूसनी के बरेन चेंज भए गेलै भरि सरो। आब पाइ वाली बनि गेल लगै छै भैया। जबी आ की डुप्लीकेट छियै कि की छियै था नहि भेटै छै। भैया, जे हा हेतै से तऽ कहै तऽ छै चांदी के छियै हैं? चांदी के छै, नीक से सुनली? हम सुनलियै कान लगा के, कहै छलै माय के हम चांदी के अथी लोने छै राखी। चल ने दुनू भाई गोरे लागि लेबै, चल तऽ चल। लेकिन की करी, एहि बेर ई लऽ कऽ आयल छी चांदी के राखी तऽ हमर भाइये नहि है, नहि भैया है। बुझाइए ई मिठाई के डिब्बा हमरा बुझाइ वापसे लऽ कऽ जाय पड़ा। भैया नहि तऽ दीदी, मिठाई गोर लगै छियौ। खुश रह, दीदी खुश के रह। हमहूँ गोर लागै छियौ गे। खुश रह, खुश रह गे। माय के देखली? मैं के गोर लागै छियौ तोरो गे। तोरो गोर लगै छियौ भैया। हम कहै छलियौ गे माँ, देखली? कहली जाइ छियै ससुराल। अरे मजाक करै छलियौ तोरा से। हमर साली तऽ नहिये मजाक कहलकै, कहलकै जीजा राखी छै दुआरे हम मजाक करै छी अहाँ से। एहन सुंदर बहिन के हाथ से हम राखी नहि बना मजाक करै छलियौ। माय गे दाय, कखनी एली? अभी जस्ट एली। हम सब रोड पर तऽ 2 घंटा से इंतजार करै छलियै ने बुढ़िया। इंतजार करी छलियै यौ। एक गोरा कहलकै सुविधा के बेटा, कहलकै तोहर बहिन तऽ वही तक गेलो तब दरबार देने हम सब ओहि तक घूमि के एलियै ठीक उम्हर है से। माँ, तब कहै भाई भाई होइ ने। हमरा अथी कहलकै हमरा बारे में कि तोर बहिन होले, दौड़ कऽ देखी होले। आ माय का कहाँ देना हम किछो से किछो कहना रे, बुझली? से हमर गलती भेलै गे माय। कखनो माय पर ढा बाजार लोग करै छै ने। हम तऽ नहिये मजाक कऽ लै छी कखनो माय से। पानि तानि देलको, चाय ताय देली, नाश्ता तास्ता देली? हो भैया, शुभ मुहूर्त बीतल जाइ छै, राखी तऽ बनवा ले। से तऽ बेटा जल्दी कर ने। अच्छा रुका, राखी लऽ कऽ अबै छै, बैठा तू सब। आ कहलियौ गा। हाँ। तऽ कनि रुका ने, मिठाई उठाई धऽ लै छियै, प्लेट उलेट सजा लै छियै। है। तारा गाड़ी में मिठाई भेल छै। तू बाजै छी तऽ जेना लगै छै रसगुल्ला खसै छै। तू बाजै छी तऽ जेना लगै छै हम पेड़ा खा गेलियै। मिठाई तू छोड़ि दही, मिठाई तैरा के नहि जरूरत छै, डायरेक्ट जल्दी राखी पहिले बांध। राखी बान्ह। अच्छा हेतै, ला अबै छियै। सुमोहर के 5 मिनट पहिने बान्ह तब ने फलदायी हेतै। भैया, देखलक जकरा खातिर भागे चलगी तऽ सोने पे सुहागा भऽ गेल भैया। जे कोई ने करते कमाल ऐसे कर लगे राम। हे या राखी। बाप रे बाप, ले जल्दी कर। पहिने है। हमरा बान्ह, हमर जेठ छौ, पहिने हमरा बना अच्छा दे। ठीक छै, तोहे बनबो। लेकिन भैया, हाँ, ई राखी पीतल तीतल के नहि ने छियै कि चांदीए के छै? ए भैया, ई ने एकदम शुद्ध सोना के चांदी के हर चीज पायल जाय वाला एकदम विश्वसनीय दोकान राधा कृष्ण ज्वेलर से लऽ के आयल छियै। झंझारपुर नहीं हो, हो झंझारपुर के वहिया से ले ले छियै राधा कृष्ण अच्छा ज्वेलर। गै श्याम हाँ। बरन पतरका पतरका जे लंबे लंबे छै, एकर मालिक राधा कृष्ण ज्वेलर के तहीम ले ली गे। झंझारपुर आर एस में छै। आदमी अरे ओमे शुद्ध मिलै छै, ओतय से तऽ अपना हम कनिया के खरीदौने रहियै। आ ओहो में एकदम शुद्ध, आ ओहे मशीन है, कोई उल्टा पुल्टा चीज नहीं, मशीन में धऽ के सोना चांदी चेक करे। हाँ हो भैया, हमरो जे छै बुझल? ओ मार्का वाला आबै छै ने होलीग्राम टाइप के, ओहिमे मशीन में एतेटा के मशीन छै, ओहिमे शुद्धता के गारंटी छै भैया। ओएह में चेक कऽ के हमरो देने रहै। ले ने हमरा पहिने बान्ह, हमर जेठ छियै ने। हेतै, ला कते नीक लगै। ओम रक्षा बंधु वाली राजा कही ने। कते नीक लगैया देखो। बाप रे बाप, जय राधा कृष्ण। ला ने, हम जेबिये में राखि लै, जो बाद में बान्हि लेबै। ला। है। हम नहेने नहि छियै एखन। ना। भैया, हम नहा के हाथ में बनेबै। बना दही ने। ला बा, आ तू बान्हि लिया। ठीक छै। कते निमन लगै के दीदी के दीदी। एते दिन जे छै छोटे लली, हमरा अथियो तक नहि पहुँचे छौ। अच्छा रुक रुक। ओतऽ से बन्ह ना। ठीके छै, बान्हि लेबै, छोड़, हटा। हुक लगावला है। चल, ठीक छै, चल। हेतै। आ सुन ने। हाँ। एते दिना जे कंजूसनी कंजूसनी कहै छलियौ हो, हाँ, आइ से तू हमर दानी बहिन भए गेली। हैप्पी रक्षाबंधन। हैप्पी हैप्पी आ सबसे रक्षाबंधन। खासियत तऽ ई छै रे, हाँ। राधा कृष्ण ज्वेलर के जे सामान होइ छै। हाँ। टॉप लेवल पर होइ छै आ सोना चेक करे वाला मशीन होइ छै, ताहि दुआरे हमरा विश्वास भेल। 100% शुद्धता के गारंटी, कोई लपन छप्पन नहीं, एकदम गजब के सामान दे है ओहि ले में। चल आब संगे चल। संग कहै छै, मैं चल चल। आओर नहि कहै छै जे बहिन मोटा लगा आबै छै तऽ भाई के आ भौजाई के मन खुशी भऽ तू जाइ छै। कोन पुरना बात लग में बैठ आ गेल? आबै छै तऽ भाई के आ भौजाई के मन दिक्कत आ भए जाइ। नहि हेतै दिक्कत, आब चल। खुशी रहतै। चल, भनसा कर। गोर लागै छी सम्पूर्ण मिथिलांचलवासी के। हम राधा कृष्ण ज्वेलर्स भाई बहिन के पाबनि त्योहार रक्षाबंधन के हार्दिक शुभकामना व्यक्त करै छी। अपने सबके जानकारी करा दी, राधा कृष्ण ज्वेलर्स में बहुत सुंदर सुंदर राखी, यानी कि अपने सबके चांदी के राखी, यानी कि विभिन्न किस्म के डिजाइन में एठाम अपने सबके अवेलेबल छै। तेनाहिते अपने सबके मेकिंग चार्ज में 25% डिस्काउंट के सेहो व्यवस्था छै। अपने सब एहि सुहाना अवसर के फायदा नहीं उठाएब? पता अछि झंझारपुर आर्यस शहीद स्मारक के बगल में।